कहैत रहियै, कहैत रहियै जे दूध ककरो दोसरो पड़ोसियोके खिया दियौ। भैंस बियाल 8 डिब्बा 10, एगो बाबू बहु 8 डिब्बा 10 डिब्बा। कहैत रहियै खीर नहि बनाउ ये, नहि बनाउ ये। वाह, एक कप के बेसिए खा लेबै आ चला नहि सकै छी। बाप के छै हम के छै रे बाप रे, हे निकाल बाबू, निकाल निकाल ना रे, निकल जेतै रे, ए निकाल ना रे, ना पेंट पिन्है छियै, निकाल ना रे, गेल गेल ले रही जाइ छ, निकाल ना। अरे लाठियो लगते गेल। खोल खोलो नहीं ये, खोलो ना। ना कन्या, हम की रह न बाबू। हाँ। खोलो ना। आ रह तो निकल आइयो। बाबू, खोलो तो सच ना, खोलो ना सच ना। सबके एके बेर तलक लागि जाइ छ। वाह, हे बाप रे बाप, बाबू खोल ना। ई बुढ़वा के जाइ छै तऽ जेना गेले रहै छै। बाबू, अगो बाबू, ये खोलू ना, ये खोलू, हटू ना। बाप, तुरते गेलियै आ फेर जेबै आ कए बेर आओर जाय पड़तै, नहि जाय पड़तै। खोलऽ ने कनिया, के छ? आ खोलऽ ना। रह ना रे, निकल ना रे जल्दी रे। बाबू, ए फिचकारी मारि दे, निकल ना रे। आ निकल जेतै तब तू निकलबे। बाप रे बाप, फिचकारी मारते तब निकलबे। बाप रे बाप, हम कहै छलियै कनिया नहि धते, कहै छै बाबू मुल्क छै। बाप रे बाप, जेना लगै छै पूरे भोटी निकलि जेतै। अगो बा, कहैत रहियै, हम कहैत रहियै खीर नहि बना। अरे बाप रे बाप, ये हटू ना, ये हटू ना। की भेलो? ए टॉयलेट खाली छ ना? खाली छै, जो बुढ़वा छै। आय जल्दी। अगो बाप, ओ के छै ये? कौन है ये? बुढ़वा छै। बाप, कहैत रहियै ने खीर नहि बना। केना करबै ये? केना करबै ये, केना करबै? कहैत रहियै खीर नहि बना तऽ खीर बनेलकै। ई जल्दी बुढ़वा के निकालो ना ये, ये हम जाइ छी। रुक ना, तू केना करबी? बाबू। रह ना कनिया। हाँ, जल्दी। अरे हम जे खोलना। रह ना रे। देखी तऽ। खोलो ना। बर्दाश्त कर ना करियो। आ खोल लागो, देखी तऽ। कनिया। आ आ हमरो पेट में गुड़ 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 करे। अपना जाते तो जाइए। जल्दी जो। अरे ये अरे हम कहै छलियै ना, कहै छलियै ना खीर नहि बनाब। कनी बात या बात बुझ। अरे रुक, हमरे जाने को। ए बाबू, देखी ना। वाह, ये उड़ो। शान्त भेलै मन, मन शान्त भेलै। हाँ गो, भेल ये भेल। अब आब ई कहलौं। हट ना रे, लागि गेलै फेर हमरा। राम जाके। रह ना रे, निकल जेतै, रह ना रे। जो ओतऽ बैठ जिया बाड़िए में। देखी तऽ, जा नहि दै छियै हमरा। गेलौ रे, बैठबै नहि, बैठबै तऽ निकलि जेतै। तू रहतै तऽ हम बैठबै नहि। भेलौ रे कने हेरे नूरी लगे ना छै निकल ना रे ए या ना जाबो रे या ना रे घर भरे ही कसम ने अरे याबो रे अरे रुक रुक ए हमरो केला राम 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 कहै छलियै हम गदरा दूध के जे छै ने खीर नहि बना छुरके जाइ छै पानिए नहि छुरका जाइ छै लिए ना भेलो ना भरितार सर के बजे गेल हम तऽ घुमन कर लिए हुलचुल हुलचुल करैत रहै छी बुढ़वा के धोतियो टा भेल रहै पिन्हल आ की कहै छलियै हम जाकऽ हम रहियै पहिले टॉयलेट में तऽ ओहो चल गया आ ओहो चलि गेलै हम आ एना सब हम जाबे पिन्है छियै ताबे तहू हुल सीना पड़ि गेली दोकाने लगाल भेल कहैत रहियौ ने गदरा दूध के दही दखन खीर हँ हे हमरा तऽ कहै छी गौज पटा मात्र एतबी गिरै छै हमरो से अरे बा अरे बा कोई नव जीवन मंगा देल कतो सब बड़ा छुरु के पानि नहि है पानि अच्छा ये चल चल बाबू चल हाँ। की कहबो जीवन मंगा ते छै ने हाँ। आ फाट मन करे खीरसो बना लेबे एना करू की? आइसँ हाँ। ई सब नहि बनबै के छै बरू नहि हेतै ने लकठा काका छै ने हाँ। ओकरे धिया पुता के दए दियौ आधा दूध चलते चल चल ना गो बाप रे दादा हम चलू। निकल गेलै चल सह लगैया नमस्कार दर्शक मित्र ई वीडियो हमसब मनोरंजन के लेल मात्र बनेलहुँ ताहि दुआरे अहाँ दर्शक मित्र मे यदि ई वीडियो नीक लागत तऽ लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करब और लाल बटनके दबाबै लए नहि भूलब बेस तऽ हम नटवर लाल अहाँ सबसँ विदा करै छी नमस्कार अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।